भेलो? एगो बात तोरा हम कहै छियौ। की? आ तऽ एक साल बियाहो के भऽ गेलौ आ दहेज में जे पाइ सब जे गछने रह, मोटरसाइकिल गछने रह, से सब कुछो लऽ कऽ देलकौ। 5 लाख दहेज मांगलक तऽ ओहिमे तोरा 50,000 दऽ देलकौ आ सबटा जे बाकी रहौ हमको बाद में देबलक, से कहिया देतौ? तऽ से हमरा कहै छी, मौगी से ना पूछबीही, हमरा तू कहै छी। तोरा तऽ कते दिन कहलियौ कि माय गे, हमरा दोसर बियाह कऽ दे, दोसर जगह 7 लाख रुपया दऽ रहल है। आँय, एक तऽ कोठा वाला घरो खोजते, बाबरी वाला बरो खोजते, ऊपर से पैसा देबे, देखै छी काँच निकले। हम तऽ कहै छियौ, मौगिया के निकाल घर से बाहर। तू हमरा कहै छ निकाले ला? तऽ कहिया तू, कहिया ने तोरा कहलियौ गे? तोरा कहलियौ एकटा दे ओत्ता के है, कानपुर के है एकटा लड़की, बहुत सुंदर है कन। 7 लाख रुपया दै ला तैयार, ओकर बाप नौकरी है, फौजी में है। अच्छा, तऽ तोरा ओ पसंद छ लड़की ना? एकदम पसंद। एकरा हटा एकर क्या कर लुठिया, हमरा पसंदो नहीं है। हाँ, तऽ पसंद छै तऽ एकर उठिया के जाकऽ कहै छियै, बुझलियै? कहै नहि छियै, कहै वाला बात बहुत भऽ गेलै। नहि तऽ कहीं बाप के फोन लगेतै, रुपया लके तऽ दहेज वाला जेते गछने से। सुन न, एक बार जे एना पर कहबै कि नहि तऽ कहते ना करिए, सब कुछ मिला के करब, बुझलियै? एकरा कहै छियै जे है बाप के कहक पर जे कहिया पैसा देतऽ लऽ कऽ, आ एक साल बियाह के भऽ गेल, अखन तक तोरा पैसा लऽ कऽ नहि एलह हँ, हैं? चल तऽ कहै छियै। हम चल तऽ कहै आ छियै। ने। चल आ। देखी महारानी के, देखी यहाँ पर महारानी झाड़ू लगा रहल। आगे तखन से तोरा झाड़ू नहि लगायल भेलो हन, कखन तू एलियै तऽ झाड़ू लगबे रे? पहिले सुन, झाड़ू लगेना छोड़, ई फेक हाथ से। एक साल बियाह के भऽ गेलो कि नहि भऽ गेलो? हाँ, पहले बात तुम भेलो ना एक साल बियाह के? हाँ। आ बाप तोहर कहलको जे हम 5 लाख रुपया देब, 50,000 दऽ दै छी समधिनी आ और अहाँके हम बादमे देब, से तोहर की भऽ गेलो? फोन करही बाप के जे जल्दी से हमरा पाइ दऽ जात, हमरा बेटा के नौकरी के कागज आयल अछि, हम ओहिमे घूस देबै, बुझलही? तब ने पाइ देबै तब ने हमरा बेटा के नौकरी होत। गे में कहावत में एकटा नहीं है कि भेल बियाह मोर करबे की आ धिया छोड़ के लेबे की? तऽ बियाह तऽ भऽ गेलै। आ बुझलै कि बियाह भऽ गेलै, बेटी हमर सैं घर चलि गेल, तऽ आब कथी दे? अब से नहीं छोड़े वाला है। ज्यादे मुंह नहीं देख, टुकुर टुकुर जल्दी बाप के फोन लगा, कही रुपया लके तो जे बाकी है दहेज वाला से। हमर बाबू आ मोटरसाइकिल सेहो नहीं देने हो। ठीक है, हमर बेटा साइकिल से जाइए, लोग जे सुन देखे त कहे बेटा के बियाह के लिए त दऽ लक कहलिए एते दैया, एते दैया, आ बेटा जाइए उ टंठी अथी लक, साइकिल लक। तू चुपचाप रह, बाप के फोन लगा। हमर बाप कतऽ सब रुपैआ देत? हमर बाप तऽ अपने बीमार छै। जत्ता से दो, चाहे चोरी करो, चाहे घर घरारी बेचो, चाहे जमीन बेचो आ चाहे खुद के अपने आप के बेच लो, लेकिन हमारा रुपया चाहे, रुपया दहेज। कह देलियौ, अगर बाप तोरा हमरा बेटा के नहीं देलकौ पैसा दहेज वाला तो हम अपना बेटा के दोसर बियाह कऽ देब। हमर बाप नहीं देत रुपैआ, कतऽ से देत हमर बाप रुपैआ? आँय, हमर बाप घरो घरारी बेच लेतै तऽ हमरा बाप के तऽ उपाय छै जे ई 5 लाख रुपैआ देत अहाँके? तो नहीं। कैला हमरा घर में रिश्ता जोड़लको? कैला हमरा से बियाह करेलको? ओने भिखारी भीख मंगा घर में करती का ना बियाह? आँय? तऽ तखनी नहीं करितो रहे अहाँ, नहीं देलक हमर बाप तखनी नहीं करितो रिश्ता। हम कहलियौ। अहाँ हमरा बाप के कहै छियै तऽ पागल कतऽ से छी देत? 10 लाख रुपया दै छलै से कुटुम के छोड़ि देलियै, 5 लाख दै छलै तकरा छोड़ि देलियै, 9 लाख दै छलै तकरा छोड़ि देलियै, 7 लाख अभियो दै ला तैयार है। कानपुर से नहीं कहलकन फौजी के बेटी है। अरे सुन, ये ना नहीं माने वाला छो, लाज के देवता बात से नहीं मान, जब तक एकरा चुरबही ना तब तक ये ना तू नहीं। बाप के फोन लगेबही कि नहीं लगेबही? नहीं, हम नहीं लगे। बाप के फोन लगा, कहीं नहीं रुपया लगेबी। लगे नहीं लगेबही? नहीं। देखिए ढीठ भऽ के जे बजै है। तो तू ही कहे छे। तऽ नहीं कुछो कहै छी तै दुआरे मटिया तेला हाँ, हम ओना नहि जाने होतौ, आबै छौ। मटिया तेला। अकरा मटिया सलाइ तेला, खड़े खा है बाजार में, हमरा ना आबै छोड़ू। ला मटिया तेला एकरा ला, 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 ला। एकरा जिंदे जला देबै, मुँहो लगाबे है जादे। भीख मंगिया के बेटी हमरा घर में चल, भीख मंगिया के बेटी घर में हमरा चले तो फोन कर दो। डाला ना डंटो लाठी संग मिलै है। हैया ले ना, हैया ले ना, दबियो आइन कहिया ले चल ले, चल। रुको ना, रुको ना, रुको ना। चलो पहिले, चलो। हाँ, एगो बढ़िया से इलाज कर, बढ़िया से। हाँ, और बा, और बा। की बुझाओ तोरा गै? गै, कथी बुझाओ ना? की बुझाओ, की बुझाओ तोरा ना? ला। हे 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 करे, हे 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 करे। माटी दे छै। खाली माटी से लके सलाई लके। सन काल कहाँ करे त ना ना, पूरा मोटिया त छिटक दे छै, आग लगा के समाज से कम करे। बाप ना हमरा कथी खोले हां? आ जब एक बार बेटी के औकात रहते त दहेज लगा दे से पहिले। निकल, निकाल एकरा। जो भाग। भाग जो। ढोक के उधर रास्ता में कतौ मर कटि जाई, हाथ चल जा। जो। जो, उठ उठ के सने उठ। जो। हमरा पागल ही बने जेबै। किया ना जेबै? नहीं जेबै। किया ना जेबै? मरबै तऽ इएह घर में, लेकिन नहीं अच्छा जेबै। मरबे त हमरा देखी ना, बाहर तो छोड़ा के सामने में छोड़। ला ना के लाठी ना बहिन चल, लाठी। बुझलिए ना, देखा दे चोखले। लाठी को चला के सुनै छै ऐसे त लाठी ना। एना नहि, एना नहि। एना नहि होतै। मुँह में नुआ पोछि कऽ फसरी लगा कऽ हल्ला सुन कर चुप ना बाहरी अगल बगल के आदमी सब सुन लेतो पड़ोसी सब दुश्मन अपन सब के हो ओनाहे तो अपना सबके पीछे लागल हो एकरा मुंह में कपड़ा बांध के तब एकरा मारबै। हेलो ले चल अपना सब ओकरा रह चल चल ई लऽ कऽ चल लोक सब की कहत। कते मरि गेलै बेहोश भऽ गेलै। तऽ हमर बेटी बुझाइ छै। अरे बाप रे बाप, की भऽ गेलै बौआ? बौआ की भऽ गेलो? दाँती लागल बुझाइ छै बौआ। गै की की भेलै बौआ? बौआ उठ, की भेलै? की भेलै? हँ की भेल? की भेल? हँ बौआ की भेलै? उठू ने, उठू ने। जब ठीक नहीं घर है की भेल बौआ? हँ तोरा नहीं रहो काहे तो कितने ले हमरा एते नंबर घर में बियाह केलो तू। की भऽ गेल से बतायब तब ने। जब तू गछने रोज हम एते रुपया के देव तब तू किया नहीं दलो? ओइ दहेज खातिर हमरा मार मार के दुनू माय बेटा दहेज खातिर बुरा हाल केने छै। सब गेल कहाँ? हमरा मार के अरे सारे सब फसरी लगवे चले बाबू। घर में छै दुनू माय बेटा। हमरा कल के बाप लग समझी ने? तब रह देबो घर में बाबू। तोरा जितने औकात रहो उतने औकात में का तुमरा दो दी तरे, हमरा भली भीख मंगा के हाथ धरा दी तरे, कम से कम हम खुशी से तो जीतो रे। तो हम की जाने के लिए जे एहन करता हो बाबू? तोरा अपना नहीं समझ जे अमीर के आगू गरीब के कोई मौत नहीं रही छे। लोग अहिना नहीं तकै छै जे हमरा से बढ़िया सुखी में रह बेटी, लेकिन नहीं रहे छे बाबू। जेने अपने चलो तेने बराबरी में हमरा दीता रहे तो जे कम से कम नोनो रोटी खाते रहे तो सुख चैन के जिंदगी जीतो रहे बाबू। एते दिन से तोरा हम कुछ नहीं कहे चलियो। देखै छी घरो नहीं खोले छै, सुनै छी कि नहीं? गेट तोड़ो तब खोलता घर, ओना नहीं सुनता। की छियै हमरा बेटी के की हाल बना के रखने छी अहाँ सब? ओहो आबि गेली। हैं की हाल बना के रखने छी? की हाल बना के रखने छियै? अहाँ सब पाइ देखै छी कि आदमी देखै छी? आदमी नहि देखै छी की? ओ, पाइ देखै छियै, पाइ पाइ देखै छियै अहाँ, पाइ के। बुझलियै? हमर बेटा भीख मंगा नहि रहियै हम। जब भीख मांगे ला अहाँ दरवाजा पर एना के गेल रही, कहने रही जे 5 लाख रुपया देब, हैं 50,000 दऽ देली और अहाँ घर बैठ गेली। चुपचाप रह, ज्यादा बात नहीं करू। दहेज वाला रुपया लऽ के एलियै हन कि नहि एलियै से पहिले बताउ हमरा। की दहेज वाला रुपया फड़ै छै की? गाछ गाछ छै की? गाछ में से तोड़ के लऽ एलियै? तऽ गाछ नहि छलै तऽ कथी लए बियाह केलियै? बियाह करे से पहिले ने सोचती के बेटी के, आँय जे एहन घर में बियाह करै छै तऽ रुपया हमरा लागत। मतलब रुपये रुपये सब किछु अहाँ सबके लेल की? तब की हम सिर्फ बाबू। रुपया जन छै रुपया। बाबू। रुपया देखबै तभिए इज्जत प्रतिष्ठा एकर मान मर्यादा के ख्याल रखब, आ रुपया नहीं देबै तऽ नहीं ठोट पकड़ के बाहर निकल जाब। निकलू घर से। आब एकरा घर में हमरा नहीं रहत, हमरा हम घर में एकरा अपना घर कनिको जगह नहीं, हम दोसर बियाह करबै। हमरा दोसर बियाह कर हाँ, चल कऽ देबो, दोसर चल 7 दोसर बियाह लाख करबै। रुपया देत हमरा, जा भीख मंगा की? भीख मंगा एते काल मुंह बंद कऽ के रहलियो। हाँ। एते दिन इज्जत अच्छा, कर तऽ तू तोरा। की करबै? लेकिन खून आब कर देबही? आब नहि। की करबै तू? खून कर देबही? हाँ, की करबै? चल एकरा से मुँह लगा। ये ई सब निर्णय जी भिखमंगिया सब की बात चल चल। ए, दोसर बियाह ए सुनू दोसर बियाह चलो नहीं देबो, बड़ की आनबै? चलो नहीं देबो घर में। हाँ। तू कथी समझ लही? कथी समझ बेटा के लही? बेचै छी जन्मा के? ए, आँ? की आनबै? कहने रुपैआ एते रुपैआ रुपैआ खर्चा लै छै। करिए। तऽ पढ़लियै लिखलियै जन्मेलियै सबटा केलियै एते टका बेटिया वाला के लेबै ने भरोसे। रुपैआ। बेटिया वाला के भरोसे। 7 लाख देतै, 10 लाख देतै। बेटी वाला के सूर्या रे भरोसे। घर तोरा सबके कर की कर लेबही रे, चल चल चल। चल छोड़ ए, सुन। चल ना कतऽ तू जेबही? है आइ हम कहबो कतऽ तू तू सुनबही। गे अकरा आँख में अखनी लिखल है बुझली ए, केना करे हो। चुप रह चुप। चुप रह चुप अखनी रह। जाइ छियौ थाना आनबो। तऽ जो ने लागे ना बाप के बाप एलो हन आब नाना के लागे उठा छोड़ के ना नाना के किया बाप के कि हम सिंगल हाँ, काफी सबके छी। भीख मंगा एलो आ बिल्डुआ के लागे उठा के। बेटा जनमलही रहे कि जे बड़ पढ़बै छियै लिखबै छियै से सूद ब्याज जोड़ कऽ बेटी वाला से लेबै? आँ बेटा के बेचै छी जन्मा कऽ? तऽ तोरा लए बेटा पैदा करै छी? भिखमंगा रह तऽ भिखमंगे से ने बियाह कऽ देतौ। कैला एलो एतेटा महल वाला से? शादी महल के बियाह- सपना किया शादी देखलकौ से कहू ने शादी बहिन। पैसे से बियाह जन्मे नहि छै बेटा के। के पैसा से किया अहाँ अहाँ बेटी के भीख मांगि कऽ जन्मेने छियै? हमरा देखो जे पैसा से जन्मेने छियै से। बेसी नहि बज, बेसी नहि बज, किया ने बजबौ? बेसी किया नहि ने बज। बजबौ गे? शादी किया ने बियाह बजबौ? शादी हाँ? बियाह भगवान के शादी बियाह, हाथ में छै। शादी भगवान बियाह। ओतऽ से जोड़ी चल बौआ बना तहन कऽ एकरो देने छै। देखाइए दै छियै। हो हाँ, बाबू, देखा दे। हम कतऽ हाँ, जेबै? देखा। हम मरबै तऽ एहि घर में, बुझल जीबै छै, तऽ एहि घर में। घरे नहि हैत, एते दिन हम हमरा नहि राखबै। एते दिन हम लिहाज करै हाँ। छलियै बाबू जे हमर बाप दहेज नहि देलकै, दहेज लै से हमरा गंजन करै लिहाज छै करै तऽ छियै। हम चुपचाप सुनै छलियै एकरा सबके अत्याचार। हमरा बुझऽ नहि आबै छै हो। हम देखो ने 5 मिनट में दुनू माय बेटा चल, के चल, केना चल। भक्सी झोकबै छै। घर में एकरा तू कथी टेप ले समझ तब तोरा देखबै छी। टाइप कथी लेबही? टाइप कऽ देखा टप पहिले। बौ, हाँ। टप बौ। चल घर से बाहर। बाबू तू थाना लगाब। निकल, जल्दी तू निकल। घर से बाहर। अच्छा हम जाइ छी थाना में कंप्लेन करब। कंप्लेन ना, कथी करतै? थाना लऽ कऽ हाँ आब। ठीक छै, अबै छी हम। तू केना नहि टपत अभी? नहि टपऽ देबौ, नहि टपऽ केना नहि टपत अभी? नहि टपऽ देबौ। जइबौ बाबू तऽ हमर चलि गेलै थाना पर। ई मोटकी ओना नहि सुनतै, दुनू मोटका मोटकी के ने जब तक भूसा नहि कसैतै तब तक नहीं सुनतै। दिखाइए कहाँ पर है। चलू नहीं है यह घर छै। कौन सा यही है? हाँ, हाँ, यह हाँ, घर। चलिए चलिए। ये लोग प्रथा जो है अपराध है। देखियौ दरोगा साहब हाँ। हमरा बेटी के की हाल बनेने कहाँ छै। गए ये लोग, कहाँ गए? निकालो घर से इन लोगों घर को। बंद केने छै देख लियौ। ओए, क्या नाम है इनका? नाम बताओ, एकर नाम नाम बताओ। छै मंगल। ए मंगल, दरोगा साहब। ए मंगला, रा घर से निकलो रे, के छी? घर से निकलो। के छी सरकार? पुलिस है, पुलिस है, घर से निकलो, जल्दी निकलो, बाहर निकलो, चलो इधर आओ। दरोगा जी अहाँ चलो के इधर आओ। के कहलक आबे ले यहाँ पर? ये हम अभी जाके रिपोर्ट लिखवा के आए हैं कि तुमने इन्हें मारा है दहेज के लिए। बहुत मार मार वो आपस के मैटर है, हम सब देखियौ आपसे- दरोगा आपस साहब का की हाल आपस का केने छै मैटर हमरा है, बेटी के। आपस का मैटर है, आपस का मैटर है, आपस का मैटर लग रहा है तुम्हें? हाँ आपस का तुम मारोगे लेडीज, लेडीज पे हाथ उठाओगे तुम? लेडीज, लेडीज को मारोगे? हाँ, साइड हो जाओ, साइड हो जाओ, साइड हो जाओ, आप साइड हो जाओ, आपको भी लग जाएगा, साइड हो जाओ। अरे अहाँ बात जो गलत है वो गलत है, अपराध अभी जेल में, अभी जेल में सड़ेगा, 10 साल जेल में सड़ेगा ये। हम बेटा के आप जाइए अंदर। केने छी पोसने पालने आप छियै, जाइए हम अंदर, मारै जाइए। छियै, चलिए, से बोले कहाँ चल, है? चल, चल, बेटा हमर चल, चलिए आप अंदर जाइए, आप जाइए अंदर, नहीं तो आपको भी लग जाएगा। बेटा के नहीं हम मारल, हम तुमने मारा, हमरा बेटा के ये नहीं मारा, मारल, आपको अच्छा चलिए लगा ना। है? के? आप भी मार, ये भी मारे हैं। दरोगा जी अच्छा रुकिए, हम इनको बात भी अभी उ करते नहीं हैं। है। हाँ। बात ये जे दहेज के लिए कहने छले कर बाबू हाँ। जे दहेज देव, दहेज नहीं देलके तें दुआरे हमर माय मारलकै हन दहेज के कारण। दरोगा साहब तो मारना, मारना तुम्हें उचित लग रहा है? तुम्हें मारना उचित लग रहा है? ये बताओ तुम, तुम्हें पता नहीं है दहेज लेना अपराध है बिहार में? नहीं पता है तुम्हें? चलो चलो चलो, तुम हमारे बेटा चलो, चलिए आप भी चलिए, चलिए हमारे साथ चलिए, हमारे साथ चलिए आप, चलिए हमारे साथ चलिए, जिप्सी में बैठिए, चलिए जिप्सी में बैठिए, चलिए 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 चलिए, चलो ना, चलो बैठो, बैठो गाड़ी में, चलो चलिए ना दोनों को अभी चलिएगा जेल में दोनों, नहीं चलिए मारही, दहेज लेना देना दोनों कानूनी अपराध। चलिए दोनों जेल में से, हाँ गाड़ी में बैठिए, चलिए गाड़ी में बैठिए, चलिए दोनों बैठे ना अभी, दोनों सरिएगा जेल में 15 साल तक, आपको पता चलेगा। बौआ हाँ आब बाबू। चलू अहूँ तब चलू हमरे ओतऽ आब गाम पर। नहीं बाबू, बेटी के डोली तऽ बाप के घर से उठै छै, लेकिन अर्थी ससुरारे से उठै छै। आ ओकरा सबके ना समझ के वजह से ने हमरा एते गंजन होइ छै। आँय आ जेहने अपन बेटी तेहने पुतोहु अपने बेटी होइ छै ने, लोकके सोचबाके चाही जे आइ हम केकरो बेटी छियै तऽ केकरो हम बेटिए बनाकऽ घरमे लेलियै ने तऽ ओही कदर करिकऽ ने रखबै। ई दहेज लेनदेन ई सब कथी छी? किछु नहि छियै बाबू, हाथक मैल छियै। आदमीके अपन सोच समझ होबाके चाही। आँय लोक बहु आदरसँ घरमे आनै छै जे हमरा घरके शोभा बढ़तै, हमरा वंश बढ़त, एहि सबके लेल शादी बियाह होइ छै, जोड़ी हम लगै छै। सोचलियै कि जे एते बड़का घर छै, पाइ वाला आदमी छै, तऽ हमरा बेटीके अनादर करत। नहि बाबू लेकिन से हम नहि ई नहि होइ छै। सोचलियै जे एते बड़का आदमी छै लेकिन हमरा बेटी के साथे एहन सुलूक करत से हम नहि जानलियै बेटा। नहि बाबू, और कभी भी ना इंसान के अपने बराबरी के कुटुम्ब रहै छै ने तऽ ओकरा मान सत्कार सब मिलै छै। सही बात। ऊँचा सपना कभी नहीं देखे के चाही, नहीं तऽ पूरा नहीं भऽ पबै छै बाबू। और अहाँ जाओ अपना घर। तऽ तू असगरे रहबै एहिठमन? नहीं बाबू, पीत गोसा पर तऽ जेल में भेज देलियै ओकरा सबके जे कुछ सबक सीखते, कियाकि बहुत अत्याचार केलकै हमरा ऊपर, तैं दुआरे। जेल में नहीं गेला सँ और तोरा साथ में अत्याचार करते से बुझलक। लेकिन आखिर केहनो छियै तऽ सास नहि छियै बाबू, पति छियै। अगर सासे नहि रहतै, पतिए नहि रहतै तऽ हमरा तऽ ई अकेला घर सुनसान भऽ जेतै, तैं दुआरे हमरा ठीक छै, हम- छोड़ाइयो के आनऽ पड़तै। आ ठीक छै, ओहो भऽ जेतै। हाँ। लेकिन किछु दिन 2-4 दिन 5 दिन रह दहक ओकरा ओहिमे, जे कम से कम ओ सबक तऽ सीख लेतै। हाँ बाबू। जे आइ के बाद तोरा साथ में एहन नहि करतै। हमरे साथ नहि बाबू, जते दर्शक लोकनि देखैत हथिन सब एहिसँ कुछ ने कुछ एहि वीडियोसँ सीख मिलतनि सबके, ताकि अपना अपना पुतोहु पर भी अत्याचार नहि करथिन अगर एहन साउस केओ हेथिन तऽ, कियाकि पुतोहु भी केकरो बेटिए होइ छै, ताहि दुआरे पुतोहुके कभी भी अपन बेटी मानैके चाही। और हाँ, आ पुतोहुओके सासके सास नहि अपन माय समझैके चाही, की बुझलियै? हाँ। ठीक छै बाबू, अहाँ जाउ, हम जाइ छी। ठीक छै। ठीक। देखलियै अहाँ सब कते अत्याचार केलकै हमरा पर हमर साउस और हमर पति, लेकिन 1 मिनट में सबक सिखा देलियै ने, ओकरो दिमाग ठिकाना लागि गेल हेतै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर केओ साउस अगर एहन हैब तऽ एते अत्याचार पुतोहु पर नहि करब, नहि अपना पत्नी पर कोइ मर्द करब। और हाँ, अगर जेकरा परिवार में अगर एहन खरूश मिल जाए तऽ ओकरा सबक सिखेनाइ भी जरूरी रहै छै। ताहि दुआरे अहाँ सब एहिपर बेसी ध्यान देल करू, नहि एहन साउस बनू आ नहि ओहन नौबत आबऽ दिअ जे अहाँ सबके पुतोहु सबक सिखायत। प्रेम भावसँ रहू और पुतोहुके अपन बेटी समझू और बेटी बचाउ, बेटी पढ़ाउ।